हमर सबक एहि जे गाममे एकटा क्रांति आबै जे बच्चा सब खूब आगाँ बढ़ए। चूँकि बिहारमे से मानव संसाधनके सिवा आओर तऽ किछु छै कि नहि, आओर देशके जरूरत छै जे मानव संसाधन समृद्ध होइ। युवा सब लगातार जे छै से बीच बीच में घुमि रहल छथि, दिशा निर्देश के पालन कऽ रहल छथि आओर देख रहल छी सबगोटा अपन परीक्षा देबऽ में जे छै से व्यस्त छथि। कतेक नीक लागि रहल छै, चूँकि एकटा समाज में एहि प्रकार से अगर आयोजन सदिखन होइत रहतै आओर सब समाज में होइत रहतै तऽ समाज के बच्चा जे आगू बढ़ऽ चाहै छथि हुनका सबके एकटा नीक रास्ता भेटतै। और जय मिथिला, स्वागत कऽ रहल छी। एखन हमसब उपस्थित छी हम अपन पैतृक गाम हाबी भौआर में और पिछला जे छै से लगभग 8 साल से एहि जगह पर बाबा सिद्धनाथ सरस्वती पूजा समिति के तरफ से एकटा प्रतियोगिता परीक्षा के जे छै से आयोजन कयल जाइ छै, जाहिमे एहि गाम के जतेक भी लड़का या लड़की 10वीं के परीक्षा में 10वीं क्लास में रहै छथि हुनकर सबके परीक्षा होइ छै। व एहिके संगे एकटा कंडीशन आओर रहै छै जे जे गोटा हाबी भुआर के हाई स्कूल में पढ़ैत रहै छथि, चाहे ओ कोनो आनो गाम के बच्चा बचिया रहै छथि, तऽ ओहो सब एहि परीक्षा में भाग लऽ सकै छथि। फॉर्म भरा चुकल छलैया पहिने, अहाँ सबके जे छै से अपडेट भेटल रहए। आइ परीक्षा भऽ रहल छै और एहि परीक्षा में एखन हमसब उपस्थित भेल छी और अहाँ सबके एहिठामका दृश्य देखेबाक प्रयास करब। कतेक बच्चा बचिया जे छै से एहिठमा परीक्षा में सम्मिलित छथि और एकर परिणाम घोषित हेतै सरस्वती पूजा दिन, अर्थात 26 जनवरी के। ओहि दिना जे छै से पुरस्कार वितरण सेहो होइ छै। ओहो सब अपने सबके लाइव के माध्यम से लगातार सब साल अहाँके देखबै के प्रयास करैत रहलहुँ यऽ और अहू बेर जे छै से लाइव देखेबाक प्रयास करब। संग संग एहिठमा जे गार्जियन तुल्य अब सब छथि सेहो सब सामने बैसल छथि और जे बच्चा बचिया सब परीक्षा दऽ रहल छथि हुनका सबके निगरानी लगातार नियंत्रण जे छै से कऽ रहल छथि जे कोनो प्रकार के हुनका सबके असुविधा के सामना नहि करऽ पड़नि। परीक्षा के प्रश्न जे छै से तैयार कयल गेल रहै, ओहि पर मे ई जे छै से 100 मार्क के जे छै से ई परीक्षा भऽ रहल छै। ओहिमे सबटा जे छै से ऑब्जेक्टिव क्वेश्चन रहतै, सिर्फ टिक मारे के काज रहतै। एहि प्रकार से ई परीक्षा पिछला 8 साल से होइत आबि रहलैया। देखियौ, सब जगह होइ छै जे सरस्वती पूजा आब खाली मनोरंजन के लेल देखै के लेल भेटै छै, चूँकि ओहिमे बाजा बाजल, सब गोटा नाच केलथि, सरस्वती जी के मूर्ति खाली जे छै से नाम मात्र के लेल होइ छै। लेकिन एहि प्रकार के मात्र एहिठमा हमरा सबके देखऽ के लेल भेटैया जे जतेक भी बच्चा या बचिया मानि लिअ जे पढ़ै वला छथि हुनका सबके एहि प्रकार से प्रोत्साहन हेबाक चाही, जरूरी छै। समाज में अगर कोनो बच्चा आगू बढ़ै छै तऽ सिर्फ बच्चे के नहि नाम होइ छै, ओकर गार्जियन के नाम होइ छै, समाज के नाम होइ छै। एखन हाले में जे छै से हमरा गाम से एकटा लड़की बिहार टीम में चयनित भेलथि यऽ, महिला टीम में रणजी में चयनित भेलथि यऽ, तऽ पूरा दरभंगा जिला के नाम रोशन भेलैया, ना कि सिर्फ एकटा ओहि लड़की के नाम रोशन भेलैया। तऽ तहिना एहि प्रकार से अगर प्रोत्साहन कयल जेतै तऽ समाज में जे छै से एखनो प्रतिभा बहुत रास छुपल छै, ओ सामने निखरि निखरि कऽ सामने आबैत रहतै। और एहि प्रकार के जे छै से आयोजन सब जे छै से हेबाक चाही। जरूरी नहि छै जे एहिटा गाँव में और एहिटा जगह होइत भऽ रहल छै, बहुत विभिन्न जगह होइत एलैया और जतऽ नहि भऽ रहल छै ओहिठामका समाज से हमर सबके जे छै से निवेदन रहत जे एहि प्रकार से जे छै से अहूँ सब शुरुआत करी और शुरुआत कऽ के जे छै से जतेक भी मानि लिअ बच्चा बचिया सब जे छै से आगू बढ़ऽ चाहै छथि हुनका सबके सहयोग करी, जहाँ तक हुनका सबके मदद के जरूरी होनि या जे प्रकार के हुनका सहयोग करी, ताहिसँ अपन समाज के कल्याणक संग संग एकटा अगर बच्चा आगू बढ़ै छै तऽ पूरा समाज के नाम होइ छै, पूरा जिला के नाम होइ छै। आब जे छै से अहाँके जे छै से किछु गार्जियन सब जे एहिठमा बैसल छथि हिनका सब संगे हम जे छै से दू लाइन बात करब जे हिनका सबके मोनमे आखिर ई विचार केना आयल छलनि यऽ और ई सब जे छै से कोन प्रकारे लगातार जे छै से तैयारी करैत रहै छथि। और जहन सरस्वती पूजा अबै छै और एहि प्रकारके आयोजन राखल जाइ छै तऽ एहिमे जे छै से बहुत रास समस्याके सामना सेहो करऽ पड़ि रहल छै, पड़ैत आबि रहल छै छथि, लेकिन तकरा बावजूदो ई सब लगातार करैत एलथि यऽ, कऽ रहल छथि और उम्मीद यऽ जे आगुओ ई सब करैत रहता और एहि गामके जे जतेक भी बच्चा सब छथि हुनका सबके जे छै से अहिना प्रोत्साहन दैत रहतथि। और चलै छी किछु गार्जियन सब छथि हुनका सब संग बातचीत करै छी। हमरा सबके संग जे छै से पूजा समिति के अध्यक्ष श्री वैद्यनाथ झा जी छथि, हिनका संगे हमसब जे छै से बातचीत करबाक प्रयास करब जे ई जे आयोजन भऽ रहल छै, एहिके एहिके शुरुआत करैमे हिनकर सबके की केना विचार रहलनि यऽ। बहुत बहुत स्वागत है जागू मैथिल चैनलमे। ई जे आयोजन अहाँ सब कऽ रहल छियै ताहिके की केना अहाँ सबके विचार आयल छल हन? एकर मुख्य उद्देश्य भेल जे गाँवमे जे तेजस्वी विद्यार्थी सब छथि हुनका प्रोत्साहन देल जाय, एहिसँ हुनको सबके लेल बढ़िआँ आओर एहि गाँवके समाजके व्यवस्थापकके से बहुत एहि गाँवके प्रतिष्ठाके लेल से हमरा सबके ई आयल जे एहि तरहक यदि आयोजन कयल जाय तऽ विद्यार्थी सबके मनोबल सेहो बढ़तै। आओर हमरा सबके एहिमे हमेशा निरन्तर आइ 8 वर्षसँ ई कार्यक्रम प्रारम्भ अछि आओर एकरा जे स्थापना कयलनि, प्रारम्भ कयलनि, तिनका बहुत बहुत धन्यवाद जे गाँवके प्रति, एहि समाजके प्रति आओर एहिठुमका विद्यार्थीके लेल से बहुत सुन्दर हुनकर भविष्यके उज्ज्वलताके लेल से हमरा सबके बहुत हार्दिक अभिनन्दन करै छियनि जे प्रारम्भ कयलनि। आओर एहिठुमका समाज सेहो एहि सबसँ बहुत आनन्दित छथि जे एहि तरहक व्यवस्था हमरा सबके गाँवमे भेल हन। सभक सहयोग, सभक मनोबल खूब उच्च दृष्टिकोणसँ मने हुनका सबक बहुत हार्दिक अभिनन्दन छनि एहि सबके काजके प्रारम्भ केनहारके। आओर जे काज जे एहिमे लागल छथि तनसँ मनसँ धनसँ सब गोटाके ई हार्दिक इच्छा छनि एहन कार्यक्रम हमरा सबके गाँवमे तऽ भइए रहल हन, बाहरोमे एकर प्रभाव पड़ै, हमरा सबके अड़ोस पड़ोसमे जे गाँव छथि एहिसँ समाजके उन्नतिके लेल एकटा बहुत सुन्दर रास्ता हमरा सबके अपनेलहुँ हन। ई परीक्षा जे भऽ रहल छै एहिमे जे छै से मानि लिअ ई जे नियम राखल गेल छै जे हाबी भुआरके बच्चा या बचिया भाग लेथिन जे 10वींके छै, अगर मानि लिअ एकरा अगर दोसर दृष्टिकोणसँ देखल जाय तऽ एहिमे अदर गामके बच्चा बचिया नहि भाग लेथिन, एहि पर मे की विचार? मानि लिअ कि आगू इएह रहतै, इएह सिस्टम नियम रहतै या फेर एहिमे बदलावो अहाँ सब कऽ सकै छियै? एहिमे हमसब बदलाव कऽ सकै छी, जेनाकि बीचमे फोन पर मे कए जगहसँ आयल हमरा जे हमसब फल्लाँ जगह पढ़ै छियै, अमुक जगह पढ़ै छियै, तऽ हम कहलियै नहि एहिमे कोनो एहन नहि छै, अखन तात्कालिक तऽ हमरा सबके गाँवके आधार एहि पर मे चलि रहल हन, लेकिन हमरा सबके एहनो यऽ जे अन्य गाँव सब एहिसँ प्रभावित होइत तऽ अति सुन्दर, आ नहि तऽ धीरे धीरे हमसब ओकरो बढ़ोतरी कऽ सकै छी। अगल बगल गाँवसँ सेहो सम्पर्क करब जे नहि हमरा गाँवमे एहि तरहक व्यवस्था छै आ ओहिमे अहाँके विद्यार्थी सब जे छथि से एहिमे भाग लऽ सकै छथि। ई हमरा सबके आगूके लेल हमसब सेहो सोचि रहलियै। आब हमरा सबके बीचमे जे छै से हमर सबके गुरुजी छथि, हिनकासँ हमहूँ सब पढ़ने छी, पंडित श्री सीताराम झा जी छथि, हिनका संग बात करब। सर सबसँ पहिने तऽ बहुत बहुत स्वागत है जागू मैथिल चैनलमे। ई जे परीक्षा सर भऽ रहल छै एकर प्रश्न पत्र जे छै से की केना मानि लिअ छै? ई परीक्षा मैट्रिक के आधार पर होइ छै। मैट्रिक के जे परीक्षार्थी सब छथि जे आगाँ परीक्षा देता इस परक, हुनके सबक लेल ई आयोजन होइ छै। हुनके सबक सिलेबससँ जे विशेषज्ञ शिक्षक सब छथि ओकर एकटा से ग्रुप छै, ओ सब मिलकऽ निर्णय लै छथि, प्रश्न बनबै छथि, ओकरा पूर्णतया गोपनीय राखल जाइ छै। ओहि आधार पर हिनकर सब आंकलन कयल जाइए। ई विगत 1 दशकसँ हमरा एहिठाम चलि रहल अइ, बड़ा बढ़िआँ एकर प्रभाव पड़लैए, बच्चा सबके बड़ा मनोयोगसँ एहिमे भाग लै छथि। हमर सबक एहि जे गाममे एकटा क्रान्ति आबै जे बच्चा सब खूब आगाँ बढ़ै, चूँकि बिहारमे से मानव संसाधनके सिवा आओर तऽ किछु छै कि नहि, आओर देशके जरूरत छै जे मानव संसाधन समृद्ध होइ आओर पूरा दुनियाके भारतमे मानव संसाधन उपलब्ध करबऽके स्थितिमे छै। तऽ हमसब चाहै छी हमरा सब बच्चा तक ई बात जाय जे भविष्य हमर अइ, तऽ हमरा लोकनि तैयार होइ, आगाँ बढ़ी, इंजीनियर बनी, डॉक्टर बनी, देशके सेवा करी, विश्वके सेवा करी। तकरे ई पहल छै, 1 दशकसँ चलि रहल अइ, बढ़िआँ रिस्पॉन्स छै। आओर हमरा सबक जे चयन होइ छै से देखबामे अबै छै जे 2-3 महीनाके बाद जे मैट्रिकके रिजल्ट अबै छै तऽ लगभग हमरा सब जे मे जे प्रथम अबै छथि वएह गाममे प्रथम अबै छथि मैट्रिक परीक्षामे, तऽ एहिसँ एकर विश्वसनीयता सेहो कायम होइ छै आओर स्थिर होइ छै जे नहि ठीक ठाक चलि रहल छै। ई परीक्षामे सर प्रश्न जे छै से मानि लिअ कोन कोन चीजसँ राखल जाइ छै? एहिमे गणित, विज्ञान आओर मानविकी एहि तीनों क्षेत्रसँ प्रश्न देल जाइ छै। किछु जे सामान्य ज्ञानसँ सेहो किछु प्रश्नमे मिला देल जाइ छै। इएह प्रश्न छै मैट्रिक आधार पर क्वेश्चन छै। बहुत सुन्दर एखन सर जानकारी देलथि यऽ जे बिहारमे जे छै से आओर किछु छै नहि, एकटा मानवीयताके आधार परमे अगर देखल जाय तऽ हमसब शिक्षामे जे छै से लगातार अगुआयल रहै छी, चाहे जे मामला होइ, UPSC होइ, BPSC होइ, सब मामलामे हमसब अगुआयल रहै छी। आओर हमरा सबके एकटा क्रान्तिके सही बात छै जे बहुत बेसी जरूरी छै, चूँकि जाबत तक क्रान्ति नहि एतै ताबत तक बिहारके विकास, गाँवके विकास, समाजके विकास नहि भऽ सकै छै। हम सहभागीके कहबनि जे कनि नजदीक आबथि आओर एक नजर हम जे छै से पुनः अहाँ सबके देखेबाक प्रयास करब जे एहिठमा जे सबगोटा परीक्षा दऽ रहल छथि आओर एहिठमा देख रहल छियै जे किछु शिक्षक सब छथि व किछु समाजके व्यक्ति सब छथि जे एहिठमा ठाढ़ भऽ कऽ जे छै से परीक्षा जे भऽ रहल छै ताहिमे कोनो प्रकारके एम्हर आम्हर नहि होइ, कोनो प्रकारके विद्यार्थीके दिक्कत नहि होइ, ताहि सब समस्यासँ लड़बाक लेल जे छै से किछु एहिठमा अभिभावक सब सेहो बैसल छथि, किछु युवा सब लगातार जे छै से बीच बीचमे घुमि रहल छथि, दिशा निर्देशके पालन कऽ रहल छथि आओर देख रहल छी सबगोटा अपन परीक्षा देबऽमे जे छै से व्यस्त छथि। कतेक नीक लागि रहल छै, चूँकि जे एकटा समाजमे एहि प्रकारसँ अगर आयोजन सदिखन होइत रहतै आओर सब समाजमे होइत रहतै तऽ समाजके बच्चा जे आगू बढ़ऽ चाहै छथि हुनका सबके एकटा नीक रास्ता भेटतै। आओर एकटा रास्ताके बहुत बेसी जरूरी छै हमरा अहाँके समाजमे, चूँकि जाबत तक रास्ता नहि भेटतै ताबत तक जे छै से केओ गोटा चलि नहि सकथिन। रास्ता बनाबऽ पड़ै छै, जे हमरा अहाँके गार्जियन छथि हुनकर एकटा रास्ता बनायल छै आओर ओहि परमे जे छै से सब गोटा चलैत एलियै यऽ, लेकिन ओहिमे किछु बदलाव बहुत बेसी जरूरी छै। हमरा अहाँके विकासक लेल ओहि बदलावके दिशामे लगातार जे छै से 8 वर्षसँ, पिछला 8 वर्षसँ एहि प्रकारके ई आयोजन छै आओर एहि आयोजनमे सब साल जे छै से बहुतो रास तकरीबन जे छै से 150 प्लस यानी 150 प्लस विद्यार्थी जे छै से भाग लै छथि आओर ओहिमे जे प्रथम श्रेणी प्राप्त करै छथि हुनका प्रथम, द्वितीय, तृतीय श्रेणीके जे छै से पुरस्कार तऽ सब गोटाके देल जाइ छनि, लेकिन अमुख ओ 3टा व्यक्ति रहै छथि, चाहे ओ बालक होथि या बालिका होथि, हुनका सबके जे छै से पुरस्कार वितरण कयल जाइ छनि आओर ओहिमे किछु गण्यमान्य अतिथि सब सेहो आबै छथि। तऽ आब चलै छी अपने सबके बीच एहिके संग आज्ञा लेब आओर पुनः जाहि दिना एकर परिणाम घोषित हेतै ताहि दिना अपने सबके लगातार लाइवके माध्यमसँ देखेबाक प्रयास करब। ताबत तक जय मिथिला,